बेवफा मेली वफा को है सोहमत लगाओ, मैं नहीं बेवफा, मैं नहीं बेवफा, सलाम बेवफा, ओ सलाम बेवफा। देख तोहर जे है कटरीना बहिन भाग गेलौ आ तू नहीं भागिया, बुझला कि नहीं? तू जे है जहाँ पर चढ़ेला छोड़ देबौ तते तू चढ़ी है, आ हम मछली मार के उधर से एबौ तऽ नेने एबौ, बुझला? हाँ, ई नहि बुझिया कि हमर बहिन उड़हरि गेल तऽ हम उड़हरि जायब तू के संगे। मुड़ी हटा, मुँह सुंघै छै, फेर मुँह धोअै छै जे मुँह हमर सुंघि रहल हन। चल बात करै छै, चल ले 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 बसुरिया अब यही पुकारे जा। गाना नहीं ठीक लगल से? चल चल गाना तू कथी ना, मछली मारे के टाइम भ गेलै। चल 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 ना तू जो तो पचरिया घास आ हम बुधनी छोड़ी संगे मछली मारबै, बुधनी छोड़ी संगे मछली मारबै की? चल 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 यही चल एतऽ तू चल, बुझले? आ हम उधर से आबै छियौ तब तक तू चढ़ते रहिए, ई नहि कि बतू संगे उड़हरि जइहे। एगो बहिन उड़हरि गेलै आ तू जे है टक टकी लगेने रहै छ बतू सबके फेरीमे। अबै छियै मछली मारि कऽ, फेर उधर कहाँ चलना, इधर चल। हाँ लासन के नहीं कोनो नगरिया, जहाँ पान माछ मखान मिलै खूब गे गोरिया, अपना मिथिला सन के नहीं। जा कहाँ चले गेलै? पकड़ा गेल, पकड़ा गेल। अरे बाप रे बाप, एते बड़ के मछली में तऽ आइ हमरा भरि घर तरकारी भऽ जेतै। ये दूगो कुटिया आइ हम बाबू के बेसी कऽ देबै। ऐसन ऐसन अगर चारि गो मिल गेलै तब तऽ 2 दिन हमरा नहि आबऽ पड़तै। देखै छी ढोरबा सारा धुआ अभी तक ला नहीं आयल, नहीं आबे दही, ताले वो अतै अतै ताले हम मारि कऽ भागि जेबै। मरुआ के रोटी में गरैया के मछिया गे मैया, मरुआ मरुआ के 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 छा गे? के धान में के छा गे? के के मौगी तोरा कोन छौ गे? आगे मौगी। ओ बुधनी गे। अरे घरवा। ए हम त या। कहलिए दोसरा कोन मौगी हुल तोरा रहा। देखी जा हम कते मछली मारलियै या देखियो। ए बाप रे तू कला गे। देख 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 ढोरबा चाले नहीं हो छै। ये ई केना सौरा हाथ लागि गेल गे? देख ढोरबा ई हम बाबू ला रखली, हम हिस्सा लगा लगा के मारै छी ना निकल। बुझी रे बाप रे, हमरा गरैयो ने पकड़ाया तोरा सौरा पकड़ा गेल। अरे यार तो जरा ई मछली देखिए कते छै। हमहूँ छपै छियै, हमहूँ छपै छियै। तू कला लेट लगा देलियै? ए कला लेट लगा देलियै? ए ये बकरी के जे बान्हि देलियै हन, ओहिके बाद जे भैंसी के सानी लगेलियै आ तकर बाद एलियै हन। सुन ना। हाँ। तक बोली ओनी तू छापे नहीं हम छापै छियै। हाँ, देखी ना आइ वर्षा जे बरसलौ आ। हाँ हाँ धरेला धरेला। पकड़ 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 धरेला गे। निकाल रे। ई ओंगरी हमरा जे है ढुका लेना अपना मुंह में। अरे की भऽ गेलै रे, कनी कष्ट काट ना, लेकिन भरि घर मछली भात तक होतौ। निकल निकल। हाँ हाँ जोरे ढोरवा गराएंगे गराएंगे गराएंगे। अरे हमरा ना देखी कितना बड़का मिलैया। रे ढोरवा आई में थाम जाय बेरा तोरा तू दुइये बाप बेटा छै ना। हाँ। तोरा हम इतना दऽ देबो की अभी मार हम। रख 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 रख। हाँ हमरा बाबू आ माय के पता नहीं चले के चाही, बुझले? एते दिन से प्रेम करै छी तऽ कोई जानै छै? हाँ हाँ वएह ना कहलियौ जे प्यार तऽ सब करै है लेकिन सब आदमी पकड़ा जाइ है। आइ अपना अपना सब सब कहियो नहि पकड़ै। गे अपना सब की छठ तऽ केना पकड़ेब? सबसे सुपर। चल और मारै छी। रे छोड़बा देख देख कोना भाग गेल रे। भाग, चल छोड़बा। हाँ हाँ पकड़ लियो पकड़ लियो। दूर सर दुआ त करुआ तेल के शीशी बुझाय है गे। जो तोरा नहीं मारे अबै छौ तो हमरा डिस्टर्ब नहीं कर, हमरा अपने मारे दे। सबके भाग में नहीं न मछली लिखल धरे लो। देख ना रे, तोरा लेखा हम बकले थोड़ा ही छिए, पकड़ेबे नहीं कर छले छोड़बा। होशियार के होशियार के आना आना, पकड़ पकड़ पकड़। हाँ। देखली, एकरा हम चटनी बनेबै। ई, आगे सोहारी नहीं ले ले। हाँ, तभी कच्चे खाबी कि घर जबै मसाला पिसबै पकबै तब ने चटनी बनतै। घर जबही तो फिर तोरा घर पर हम थोड़बे जेबौ। अरे तू टेंशन नहीं कर, तू हमरा माछ मार के देबही ना त भैंसी चराबे नहीं भी। हैं। तो हुए पर तोरा ला लेना बोरे, हे तरकारियो लेना बोरे ढोरबा चटनियो लेना बोरे। बसिया रोटी लैते, प्याज कच्चा मिर्चाई आ नीमक ने ले आइते, आ एतै पर झरका फरका का तब खैती। ठीक है कहले रे, ढोरबा चोखा खाइ बना छै के। की? लेकिन हम कैसे आई है? हाँ चल मार ना तो एगो गीत गभी ना, मछली के पोलहबी ना। एगो गीत गभी ना। ओ मछली वाला? हाँ कोना गीत बोल बढ़िया बा, जतनु गई तो मन लगता मारे। ओ मैं तो बीन बजाऊंगा, रू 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 रू, मैं तो बीन बजाऊंगा, सौरा तुझे बुलाऊंगा, ओ चेंगा राजा तू ना आना भाग जाना। क्या बोली बोले छे रे? हैं? भाग जाना, भाग जाते की? ओ आ जाना। कहे ना आ जाना। ओ सौरा राजा तू जो आ जाना। हाँ। अरे छोड़बा, देख अपना ई तस्वीर भर जाए के चाही। कथी? ई तस्वीर भर जाए के चाही। कौन तसली? ई तस्वीर कहबे। ए रुकना के घर में खून कऽ देबै हम। या। निकाल निकाल, पकड़ है जोर से रे, भगाने दिया ही। धर लियो। गरई देख लीही। अरे कर का दांत देखो ना रे। एकरा जे अपना बाबू के हम चोखा बना के देबै, मकई के रोटी पर खा ले। रे नहीं रे, हम तोरा तरकारी देबो तोरा खाइ ला। बाबू कहाँ जा छौ मारे, बाबू के दै छै धर ना। हाँ देखी, तू हमरा से प्रेम करै छी ना? हाँ से तऽ करै छियै। तऽ तू हमरा मछली मार मार के देबही आ हम तोरा तरकारी बना के लबौ। फिर हमरा माय मारत गे। अरे माय क्यों कहबी कि हम मछली मारे नहीं गेल छौ, नहाय गेल छलियो। ओ ठीक है कहले, ठीक है कहले, ले ले। अरे छपो गई, अरे छप। अरे भोरवा, ए? तोरा जल्दी जल्दी मिले लगलो, हमरा नहीं मिले है अब। हाँ अब हमर भाग चमके लगलै हन। ठीक जाइ छै कखन ने गेलै एक भोरे हमर बेटी मछली मारै लए, अखन तक नहि एलै हन। आ छुच्छे भात बना कऽ राखि देलियै हन। आइ तऽ बढ़िआँ सँ मछलीके तरकारी। बुझनी? हाँ ढोरबा। हमरा से तू प्यार करै छी ना? अरे कहे वाला बात है, पूछे वाला बात है, तू नहीं जाने छै की? हमहूँ जे तोरा से बहुते प्रेम करै छियै। अगर प्रेम नहीं करतियो तो एना हम से बहुत ज्यादा क्राइसिस के बतियतियो। तऽ हमरा I love you कथी लए नहि कहै छै गे? I love you ढोरबा। हेलो। I love you Budhni. एगो गे, गाना काहे ना, बुधनी। एगो गाना काहे ना ढोरबा? आँय? तोरा नीक से गाना गाबे छै, गाना गाही ना हमर मछली। गाना? हाँ। से तऽ हमरा गमे आबै है। तो गाही ना। हाँ मछली देखै छी हेले पानी। गाना तऽ। गैया? बांसुरिया। की वाला गाना ओइ दिना जे गेलै, खाली तू हमर बड़ाई वाला कर ना। कौन वाला? ओइ दिना ने खाली मिलल करके बुझनी मिलल कर से वाला गाना गाही ना। उ गाना हमरा बहुत पसंद है। हमरा तऽ ध्यानो नहीं है कौन गाना के बारे में कहै छी। हम एक बेर गा के सुना देबो तऽ तू गई। हाँ तऽ गाता गाता। के बुझनी गे? माय कही ना, अभी तऽ छलियै हुआ। हम की करिए, तोरा दिमाग और अथी छौ छोड़िया। तोरा कहलियो ना ने 20 दिन जे छोरा के साथ नहीं रहला, घरवा जे छै से बड खराब छै, सौंसे गांव वाला हमरा चलऽ नहीं दैया। सब हमरा कहैया जे अहाँके बेटी ढोरवा के साथ रहैया आ कोनो लिया ऊपर प्यार है तऽ अहाँके हम बारि देम घर सँ। सब हमरा गौवा बारि देत। क्या है गे? क्या है मोगी? एक रत्ती नहि जे छै से डर होइ छै छौड़ी के। चल ना माय, चल मछली मार चाची अहाँ गलत सोच रहलियै ने हमरा। हाँ चुप रहू, हम ने अहाँ गलत की सोचे कि पूरा गांव के लोग गलत सोच रहल छै, हमरा रास्ता नहि चलऽ दिअ। तोरा एको रत्ती शर्म होइ छौ? हाँ बाप छौ बाहर में आ तब जे छै से हम रहै छियै अकेले, सौंसे गांव हमरा नहि छै से ताना मारैया गे। है तऽ एक जगह हम सब रहै छी तऽ कोनो गलत बात है? बकरी बेचारी इहो चरबे अबै है तऽ संगे संगे मछलियो मारि लै छियै। सुनू, जा हमर बेटी मछली मारे लए जेतै ओहि जगह अहाँ नहि जेबै, अहाँ दोसर दिशा चलि जाउ मारै लए। जतऽ ई बकरी चरबै लए जेतै ततऽ अहाँ नहि जायब बकरी चरबै लए, अहाँ दोसर तरफ चलि जायब बकरी चरबै लए। बुझियौ तऽ हमरा यहाँ एहन बात किया कहि रहल छियै? आँय, तऽ फेर मछली केना होत अहाँके? हमरा केना हेतै? हाँ। है तऽ अहें हमरा मछली मारि कऽ दै छियै कि हमर बेटी मछली मारै छै? ओ एहिमे जे है सब मछली हमही देलियै हन आ अहाँके बेटी मात्र दूटा गरै पकड़लक हन। ई की बाजि रहल छै? हँ गे बुधनी, की हाँ। बाजि रहल छौ गे? हाँ गे माय, सब दिन हमरा ढोरबे ने मछली मारि दै छै, हमरा नहि पकड़े अबैत रहै छै, डर लागैत रहै छै तऽ ढोरबा मारि दैत रहै छै। हाँ, बात करैया सब गरै हम मारि कऽ देली हन। ओ अहाँ मारि कऽ दै छियै बौआ मछली? हाँ, एकरा बुते पकड़ाइ है, उ तऽ धोखा से दूगो गरै धरा गेलै। हाँ गे, तऽ तोरा नहि मार आबै छौ? नहि हमरा मार अबैया। एकरा कहाँ से मारे एतै? मे तऽ मछली जे छै से बड़ नीक। हे, एकटा देखै छियै बड़का वाला सौरा, हैं, ई हमही मारलियै हन, बुझली? देखियौ एकर मुँह, ये देखियौ ये। हाँ यौ बौआ, अंग- एने सुन, कोन सहिए जे छै से ई ढोरबा मछली मारि कऽ तोरा दै छौ? हाँ के माय, सब दिन कठोरबा हमरा मछली मारि दै छै। ठीके कहियौ ढोरबा, तही ने हम ओकरा साथ रहै छियै। तू एको दिन हमरा बजली ही? गे तू तऽ बात नहि समझैत रहै छै, उड़े लगैत रहै छै ई के, तही ने हम ओकरा साथ रहै छियौ। आ ओकरा साथ नहि रहबो तऽ एकोटा हम मछली मारि कऽ नहि लऽ जेबो। नहि झगड़ा करी, ढोरबा बड़ नीक आदमी। यौ बौआ। हाँ हाँ चाची। अहाँके तऽ हम गलत सोचि लेलहुँ। ई हमर माय एनाहिते बोलि दै छै, माय के आदत है। एहन आदमी तुरंत गलत सोच लै है, ई सब बात मन में नहीं राखू। हैं, ई बेचारी हमर पार्टनर भेलै, बुझलियै? दुनू आदमी मिल कऽ मछली मारली, दुनू आदमी मिल कऽ बकरी चरेली। सुनू ने, तऽ जहिया जहिया अहाँ मछली मारै लए अयबै ने तऽ हमरो बेटीके जे छै से बोला लेबै। हाँ हाँ, ए जब तक ई नहीं अबै तब तक हम अबै छियै, हमरा तऽ वन में मने नहीं लगै है। हाँ अच्छा कोई बात नहीं। एकटा बात सुनू, तऽ अहाँके नहि मोन लागैया, लेकिन दुनू गोटा मिल कऽ जे छै से माछो मारब आ बकरियो चढ़ायब। आओर एगो बात, कोनो लिया ऊँचा पैर नहि होय, नहि तऽ हमर बेटी मुँह देखाबै लायक नहि रहतै। अहाँ ओते जे है टेंशन नहीं लू, कोनो दिक्कत नहीं होतै, हम पूरा हिफाजत बुधनी के रखबै। चल माय चल। चल। हाँ जाओ चाची जाओ। बुधनी। हाँ ढोरबा। बाय बाय। बाय ढोरबा। काल्हि है सबेर सकाल। हाँ आबो। हाँ फिर मछली मार के देबो। हाँ ठीक छै, हम भेज देब। आबो काल्हि। हाँ ठीक है जो। ये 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 रुकू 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 अहाँ सब। है, हमरा अहाँ केना सब रोकै छियै? अरे सरवा की भेलो हो? की की भेलो? कहै छी रे ओकरा रे? काल्हि फेर अइहे। हैं? कथी? आ तू माछ मारली कतऽ रखलही? मछली कहाँ मारलियै एको गो? तू कहिया कहै छी माछ में नहीं मारलिए, सब मछली तऽ ओकरा सबके देने चलै छी। हैं? ओकर ओकर बेटिया अपने मारलकै ए, खबरदार एहन बात अहाँ बजबै तऽ। अहाँ बाजू नहि। हम की अहाँ हमर बजबै? बेटा नहि मारि के देलक। दिमाग तऽ गे, ई बुढ़वा हम जेना नहि एकदम सुनलहुँ। दिमाग अथी भेल छौ। की तो अहाँ सुनलियै यौ? हमर बेटी जे छै से मछली मारलक हन, अहाँके बेटा के तऽ एकटा जे छै से गरई के ओ गरचुनियो नहि मार आबैया। रे सरवा जल्दी बाज। हमरा- मारि के देलही कि नहि? हौ हम नहि देलियै हन, हमरा बुते तऽ गरई धरेबे नहि करै है, आ जखने पूछी पकड़ै छै कि झटका मारि कऽ भागि जाइ है। जेना हम नहि सुनलियै रौ, आबै छलै तऽ हम सुनलियै नहि। कथी कथी सुनलहक तू? से तू ओकरा मारि के माछ दही। एको गो नहि अहाँके बेटा मारि कऽ देलक ओकर हन से बेटी कहियौ। अपने मार ए अहाँ बाजू नहि। हम अहाँ अहाँ की? नहि बाजू। हाँ ई देखियौ तऽ हमरा बेटा हमर से बेटी छोड़ि जे छै से एहन एहन मछली मारलक हन, आखिर लाज शरम होइया जे एहन बात बोलै छै यौ? हमरा बेटा से छोड़ि फुसला फुसला के माछ। फेर अहाँ के देलहुँ हन। फेर कहै छी अहाँ ने बाजू। अहाँ जुबान नहि लड़बू। अहाँ ने जुबान लड़बू। कथी लए बाबू तू हल्ला करै छ? रे बस तू बाज जल्दी, अखन कही हमर माछ है कि नहि? जल्दी बाज। एको गो माछ नहि हाँ, है देखियौ ओहिमे। तऽ, बेटा कहलक ओकर एको गो बेटी माछ। अपने मारलकै चल हन। अपन सबके माछ नहि है। हाँ रुको, अहाँ बड छट छट के नहीं घुरता। बेटा अहाँके कहबे नहि करैया जे हम एको गो माछे नहि हमरा मारलियै। बाजतै ओकर नाना बाजतै, अखन देखैत रहियौ। तऽ नाना हे, दादा से बाजबै। जल्दी बाज जल्दी बाज, बाबू। नहीं तऽ चोट लागि जेतौ आइ पेट के। बाबू एको गो नहि हमरा बुझे गरई धरल हन। तो ओने के आबै छी तू झूठे के? बकरी ने चरबै छियै। बकरी चरबै के छी। बहिन करीना कपूर ओतऽ पर वही कन चरैत। तो ओतऽ बकरी है तऽ ओतऽ रहबी ने रौ। बुढ़वा के तू बात पर नहि हाय रुकू ने, ओने ला। ए छोड़ तक ने ओकरे मछली है। कहि देलहुँ हन बौआ, पहिले बाप के समझ लियौ ने तऽ बहुत खराब बात रे भऽ छोड़ा। जेतै। हाँ आब हम आखिरी बार पूछै छियौ, जल्दी कही। हम हमर माछ है कि नहीं? मछली ओकरे है। ये ये रुको ये। ए बुढ़वा के लगे सन की चढ़ि गेलै हना। बाबू दिमाग आर खराब जा छोड़ दिया हमर। छोड़ दे, मछली ओकरे है। ना हम जरा ना सुनलिए रो, ई तो हमर माछ है ना रो। अहाँ के जे छै से लागल छी। अपन मछली नहीं जे आई। घरबा नीक बात और नहीं क्रिया होतै खा कहियो। के कोई छै को गरै ने मार रही है। हाँ। रे ई बजार ई खसुआ हमर बुढ़वा जे क्रिया छै से खिलाड़ी। बड़ धकेल करै छै। आई रे गई। हां हां हां, ओय में आधा मछली हमर है। ये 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 रुको रुको, जल्दी रा। बुढ़वा के लगे से सखिया गेलै हन। किला ना पागल भेल छौ। अरे सरवा, जब तोरा मार लागो तब बकै छी, अथी बकरा मार तब दै छी। जल्दी कह तो हमर माछ है कि ना? हां, एमे आधा मछली हम मार। है सुनू पहिले, एक कोटा अहाँ के बेटा के मछली सब हमर बेटी मारलक हन। घर के लाजे शर्म नहि होइ छल तेना बोल। घरबा देखना बड टूट जतौ। टूटे दही तू भागो ने। बाबू टूटे हमर दही। मोहब्बत टूट जात। टूटे दही, हम फेर तोरा जोड़ देबो मोहब्बत के। घरबा देख पक्का तोरा छोड़ देबो, हम छोड़ देबो, दोसरा खेत चल ये जेबो। हमर बाबू ई मोहब्बत प्लास्टिक नहीं है जे तू फेविकॉल से क्विक से जोड़ देबा। रे चला उ दोसर खेती चल जेता त जाय दही, तोरा ला हम 7 कट्ठा रखने छौ, उ दऽ देबो हम। देख छोड़बा ऐसे के तैसे भऽ जतौ बढ़िया से कह देलियो। होय दही ऐसी के तैसी, जे हेतै हम फरछिया लेबै। अरे, ओना केस चल, मुताबिक माँ चल, चल। रुको, हमरा बेटा के दियो माछ। गे my. चल चला जल्दी अपन माछ का। गे my. ला। हाय सुनू। My गे। हाँ, हम ले। अपने से दै छौ, हम अपने से दै छौ, छोड़। या। My अली वाला दऽ दे ले। गे ई त तूहे ने मारली रह त किया दऽ देलही गे? माय एगो हम मारे लगू मारे। ये के को दनी क्या आप दही ना। तब आप नहीं देबै, चल सब हम करैत अपने रहू। चल चल। चट्टा कहीं के रे, तोरा मना केने चलिए ना, 3 गो के पाछे नहीं कभी भागिए। कौन कौन चीज का बात है? तोरा कहने चलियो बस ट्रेन आ छोकरी, ऐ तीनों के पीछे कभी नहीं भाग। ठीक है कहे छ बाबू, ए छोरी के पीछे रह के कोनो फायदा नहीं भेलै। एते मछली मार कर देलियै, हमरा एकटा गरै धरा देलक। अब हमरा से गलती नहीं होता बुझला। बस ट्रेन के तो छोड़ देने छलियै, अब छौया के पछाड़ी हम छोड़ देब। मैथिली देखा वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखेला चाहे छी तो हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।